हमरा जकाँ चले है नहि ने चले है। देखो अयली तऽ एते बोरी फड़ल छलै, एते बोरी फड़ल छलै कि टिपते टिपते पसीना पसीना भऽ गेली गाइस। अहाँ सब जानै छी सोमनी हमरा सबके पाठी छलै बकरी, से गाभिन छलै। सोमनी दुख भेलो बेटी, दुख भेलो बौआ। आँय हेलो गाइस, नमस्ते, नमस्कार, प्रणाम सम्पूर्ण गोटे के। Welcome to my blog. स्वागत है हमर ब्लॉग में, इशिका मैथिली ब्लॉग में। तो आइ हम बहुते दिन बाद अपन शूटिंग सेट पर आयल छी। कम से कम 15 दिन बाद होते, शायद 15-16 दिन बाद हम शूटिंग सेट पर आयल छी। बुझाइ महीनो भऽ गेल अयला। और एतऽ शूटिंग चलि रहल है छोटी बहू सीरियल के। तो वह देखियो 52 बिगवा वाली एतै है। और ताहिके बाद बहुत दिन के बाद आयल छी और हम आइयो नहीं आबऽ वाला छली, हमरा बहुत सुस्ती भऽ गेल है। आब कतहु नहीं चल फिर सकै छी, बहुते भारी बुझाइत रहै चलऽ ला। तऽ तैयो हम आयल छी अखन, कैला कि अखन एकटा नया मेहमान हमरा सबके सेट पर आयल है। नया नया अखन छोटू सा मेहमान जे अहाँ सबके देखाबऽ चाहै छी। हमर मेहमान से पहिले ओ मेहमान चलि अयलै, ताहि दुआरे चलू अहाँ सबके देखबै छी छोटका मेहमान। आउ आउ। देखियौ अहाँ सब जानै छी सोमनी हमरा सबके पाठी छलै बकरी, से गाभिन छलै और ओकर ई पाठी भेलै। मे एकर नाम कथी राखल जाय के लगी उ सोमनियो सोम दिन आयल छलै तऽ हमसब सोमनी नाम रखली। आ इहो सोम दिन के पैदा भेलै तऽ एकर नाम कथी राखियै अहाँ सब कमेंट में कहू। और देखियौ कथी छोटकी सोमनी। हैं? छोटकी सोमनी। छोटकी सोमनी। आ बाबू बहुत ही क्यूट है ये गाय, देखियो कते नीक लगी। अभी कते दिन भेलै गा? 3 दिन भेलै गाय, देखिए 3 दिन। आ क्या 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 मानो क्या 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 डराई है गाइस, राख दै छी छिट्टी में। देख हमरा जकाँ चले है नहि ने चले है। चल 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 घर में चल, घर में चल। अब एकरा छिट्टी में राखऽ पड़ी गाइस। एतऽ जंगल है तऽ नरिया सब खा ले है, नरिया सब आबि कऽ कुछो कऽ देतै। एते क्यूट है, कुछो कऽ देतै तऽ केना होतै, ताहि दुआरे राखै छियै। तऽ चलू गाइस, देखियौ सेट पर आयल छली 15-20 दिन के बाद। तऽ सोचली कि कनि सब्जी के हाल खबर पूछि लै छी केहन है नहीं है। देखऽ अयली तऽ एते बोरी फड़ल छलै, एते बोरी फड़ल छलै कि टिपते टिपते पसीना पसीना भऽ गेली गाइस। बहुते बोरी है। एमहर हम तोड़ै छियै, उम्हर अरुण तोड़े है, हमर पतिदेव के देखे तोड़े है। हाय करू सर। बहुते है गाइस, मतलब तोड़ नहीं सकै छी। आब आब जते तोड़ेते तोड़ेते हम थाकि जाइ छी गाइस कनिके देर में। मेहनत है गाइस, एमे मेहनत केने है गोलगप्पा हमर, हाँ, अविनाश सबके मिलके मेहनत केने छै। सब गोरा मेहनत केने है एमे। अब हम उनके हाथ में तोड़ ले भिंडी गाइस। भिंडी सेहो तोड़ऽ वाला भऽ गेल है। अभी गोलगप्पा तोड़ै छलै भिंडी, तऽ हमही कहलियै कि चलू गाइस के देखबै छी। देखियौ एते हमसब तोड़लियै एते। अब आउ एतबे नहि होतै फूल, आब तोड़े हेतै। आब तोड़ा हम नहि सकबो। एते तोड़लियै गाइस, कम से कम 1.5 किलो होतै, लेकिन आरो 1.5-2 किलो आरो है। बहुते झकझकाय है। ताहिके बाद भिंडी ओतऽ कते तोड़लियै? भिंडी हेतै आधा किलो जकर। आ आधा किलो ओतौ भऽ जेतै, आधा किलो से ऊपर होतै, ऊपर होतै। तऽ हमसब तरकारी नहि किनै छी, सब्जी नहि किनै छी ओते, कैलाकि सब अपने बाड़ी में है, पोखरी के साइड में, नहर में है। लाओ हम देखा दै छी। ई कथी कहै है? महार। पोखरी महार, नहर कहती है भगवान, सॉरी। देखियो ये भिंडी सब है, साइड साइड में तिल है, देख सकै छी। तिलो बड़ है। तिलो बहुते फड़ल है, हाँ, लेकिन बड़ लगे लगे भऽ गेलै। तिल है गाइस। ताहिके बाद ओहि साइड लहरी है, राहर है। मछली देखाइए देने से। हाँ, मछली तो पते है। पानी कम है अभी के लागी छोटे है। पानी एमे धरऽ पड़तै यौ। पानी मोटर केला नहीं खोल दै छै। ई सब सब बोरी बोरी के गाछी है गाइस। बोरी के गाछी गाछी थोड़ी कहै आइ हम गाछी कहै छी। कथी कहियौ आय? बोरी के लत्ती। आ ई तोरे है भिंडी रमझिमनी। ओहू साइड है हमरा सबके। हमरा सबके धान देखियौ गाइस कते हरियाइल है। और तेहने ही हमरा सबके फार्म है। देखियो आरो बोरी सब झकझकाइते है। देख ए एहि साइड बहुते बोरी है। या देखियो है ना, भिंडियो के ऊपर चढ़ गेल है लत्ती। एकर तिलो पर चढ़ गेल है। हम देख लियो लेकिन हम पूरा पूरी थाकि गेलिए। हम बहुते थाकि गेलिए गाइस, बहुत थाकि गेलिए। देखियो ई हमरा थका देलकै गाइस, कथी कहू। साँझ पड़ल जाइ है। अइयो आब घरे जाय पड़तै गाइस। ई तोड़ि कऽ लऽ कऽ जेबै, कैलाकि रातिमे राति बिराति नहि चलऽके चाही गाइस। क्या है सोमनी गाइस? सोमनी दुख भेलो बेटी, दुख भेलो बौआ। आँय छोट सोमनी के जन्म देली तो दुख भेलो। ओ बेचारा एमे ताक एमे ताक एमे ताक। अमोमो छोमनी हमर छोमनी। रात हो गई गाइज। आब हम सब सेठ से घरे जा रहल छी। सोमनी के बाय कैली, छोटकी सोमनी के सेहो बाय कैली और हम सब जा रहल छी सब गोरा कलाकार से घर। और जेबै खाना खेबै तकर बाद सुतबै और भेटै छी दोसर ब्लॉग में। तब तक के लेल बाय, गुड नाइट। कहू ना गुड नाइट, बाय बाय। बौका एक नंबर के बौका। देखिए देखिए।